नहि कहै छै लऽ लऽ आ धऽ दऽ जो, लऽ लऽ पेटमे धऽ दऽ जो आ फेर जाकऽ लऽ कऽ आउ, से वला सिस्टम। फसल लागि नहि कनिको नहि पड़ै छै। टाटके निर्माणमे काज आबै लाल मिट्टी आ काला मिट्टी के अहाँके। गोरी हमर मिथिला में नमस्कार आ प्रणाम अछि, पैर छुए छी, गोर लागै छी, मालिक हमर नाम अछि। स्वागत अछि अहाँ सबके फेरसँ एकटा नवका ब्लॉगमे। तऽ पछिला वला ब्लॉग जे हम अहाँ सबके डालने रहौं ओ जे छलैए से भनसाघर स्पेशल छलैए मिथिला हाटके, आओर ओहिमे जे छलै ओ ब्लॉग अहाँ सब जे छै से बहुत आदमी छलैए से मिथिला हाटके पहिल पार्ट जे छलै से मिस कऽ देने, मतलब 5 दिन पहिले आयल रहै। तऽ हुनका सबके ओहिमे कमेंट छलै आओर डिमांड आयल छलैए जे मतलब जे मिथिला हाटके जे पार्ट 2 भनसाघरवला वीडियो कहलियै से नहि आयल। तऽ जे सब नहि देखने छी हुनका सबके बता दियै वीडियोके माध्यमसँ जे ओहोवला पार्ट 2 जे छै अहाँके भनसाघर स्पेशल कऽ कऽ सेहो आबि गेल छै। आओर अखनो जे छै से बहुत आदमी ओकरा बहुत सुन्दरसँ प्यार देलखिन हेँ आओर वीडियोके लगातार जे छै से रीच जे छै से बढ़ि रहल छै। तऽ अहाँ सबके एतबे प्रयास छै। आओर आगाँ एकटा चीज देखलियै जे वीडियो जे हम जेना अपलोड कऽ रहल छी तऽ जे भी अहाँके दर्शक सब छियै, जे सब अहाँ सब देखै छियै, तऽ ओहिमे जे छै एनालिसिस काल्हि हम अपन वीडियोके करै छलहुँ तऽ ओहिमे पता चलल जे 70% जे अहाँके दर्शक छथिन ओ अहाँके वीडियो तऽ देखै छथिन लेकिन सब्सक्राइब नहि करै छथिन। तऽ वीडियोके लेल सब्सक्राइब करैके लेल कोनो पाइ नहि लागै छै आओर कोनो बड़का बात नहि छै। तऽ अहाँ सब एकटा कनि सब्सक्राइब जे कऽ देबै वीडियोके, चैनलके सॉरी, तऽ एकटा जे छै से अहाँ सब एकटा बुझबै जे हमर फैमिली एकटा जुड़ि गेल छै। ताहि दुआरे अहीं सबके सपोर्टसँ ई चैनल जे छै से आगाँ बढ़ि सकैए। आओर ओहोसँ बेसी जरूरी छै जे शेयर जरूर करियौ। अगर अहाँ सबके अपन जे कोनो भी पार्टनर सब छथि या जे अहाँके सम्बन्ध अछि ओहिके बीचमे शेयर करियौ जे अपन मिथिलाके जे छै से अहाँके हरेक चीज एहि चैनलपर आबै छै, तऽ ओ चीज हम देखबैके प्रयास करै छी। बाद बाँकी आइ जे छै से ब्लॉगमे किछु खास नहि, गाम घरक जे बातचीत आओर की सब भऽ रहल छै, की सब होइत रहै छै, नॉर्मल चीज सब, मिथिलाके ऑथेंटिकल नॉर्मल चीज सब, सब किछु अहाँके देखबैके प्रयास करब। नॉर्मली जे छै से अहाँके दिनके शुरुआत जे होइ छै से अहाँके दतमनिसँ होइ छै। दतमनिमे अहाँके मानल जाइ छै अगर नीमके दतमनि भेट गेल तऽ ओ जे छै से अहाँके माइंडसँ लऽ कऽ दाँतेटा नहि क्लियर करै छै, माथो क्लियर कऽ दै छै। तऽ एकर रस जे छै से अहाँके बहुत ज्यादा पावरफुल होइ छै। आओर अपना सबके जे छै से वैद्यमे संस्कृतमे बतायलो गेल छै जे एकर महत्व बहुत छै। आओर पहिलुका जे वैद्य सब छलखिन हेँ से इएहके यूज कऽ कऽ के बड़का बड़का घा बड़का बड़का चीज अहाँके समाप्त कऽ दै छलखिन हेँ। ताहि दुआरे जे छै से अहाँके देखै छियै एकदम एहिसँ एकदम एहि सबसँ अगर अहाँ दतमनि केलहुँ तऽ कॉलगेट पेप्सोडेंट जे भी चीज अछि सब फेल अइ, लेकिन सब जगह अवेलेबल नहि छै तऽ आदमीके करऽ पड़ै छै हर चीजके उपयोग। लेकिन अगर ई उपलब्ध रहए तऽ जरूर अगर अहाँ सब अथी करू, उपयोग करू। अपना सबके जे मिथिलामे छै खास कर जे बातचीत होइत रहत तऽ कहत ओहिमे जे रे बौआ खर पात छै साइड भऽ जो, साग पात छै खर तर छै, खर तरके के राखिए बराबर। तऽ खर पात आ खरही तरही जे छै अहाँके ओकरो जे छै से बहुत महत्व छै। हमर सबके जेना डबरा काटै ने तऽ एहि सबमे छै खरही सब जे छै से अहाँके देखै छियै पूरा एकदम झुण्ड बनल छै, कटा गेल छै बहुत ज्यादा। तहन ई जे छै से अहाँके मुर्गीके होइए, ओहिमे एकटा वन मुर्गी होइ छै, ओ सब जे छै से अहाँके एहिमे जगह बनाकऽ अपन अड्डा बनेने रहैए। ओहिमे जे छै से कहल जाइ छै अहाँके अगर जरूरत पड़ला पर जे छै से खरहीके जेना टाटो ओकर बनै छै। ताहि दुआरे आ नहि तऽ आदमी एकर कोनो मोजर नहि देलक। जेना झाझनके टाटके कहल जाइ छै सबसँ मजबूत टाट, तऽ झाझन टाटके बाद अगर कोनो टाटके सबसँ मजबूत अगर कहल जाइ छै तऽ खरहिएके टाटके कहल जाइ छै। तऽ एक रङ्गसँ एकरा जड़ि मिलाकऽ आ कटिंग कयल जाइ छै। एहिमे तऽ ठोकबै बत्ती, ठोकबै आगू पाछू बत्ती देबै, ऊपर नीचा बत्ती पड़तै, बीचमे खरही रहतै, तहन से बन्हन दऽ कऽ खुट्टा दऽ गाड़ि कऽ। ई देखियौ एक रंग कटिंग भऽ कऽ ई साइज निकलि गेलै, एकर पात अलग भऽ गेलै, तकर बादो काटल जा सकैए। आब एकरा जे छै से एकठाम कलेक्ट कऽ कऽ राखि लिअ आ ताहिके बाद एकर टाट केहन बनैए से अहाँ सबके देखबै छी। अन्तमे जे छै से अहाँके खरहीके यूज देखियौ कम्प्लीट भऽ गेल छै। टाट जे छै से अहाँके निर्माण एकर पूरा भऽ गेलै। आधा घंटा लगलै एक घंटा एहिमे, लेकिन एकर टाट बड़ी सुन्दर बनै छै। खरहीके यूज भेली है स्पेशल रूपसँ ई टाटके निर्माणमे काज आबैए। हमसब जे अहाँके मैच खेलाइ छी तऽ ओहिमे जे छै से कोनो बड़का BCCI वाला पिच तऽ छै नहि, पिच तऽ छै वएह नॉर्मल वाला। तऽ हमर सबके छोड़ा सबके की छै, छोड़ा सबके की सब आदमी जे छै हमसब खेला तऽ होइ छै डेली, लेकिन पिच तिच कहियो केओ ठीक ठीक नहि केलक। तऽ खेलाइत खेलाइत जे छै से अहाँके हालत तेहन खराब भऽ गेल छै जे अहाँके 2-2 फीटके गहार सीधा बजरल चाही तऽ सीधा वन्दे मातरम जे अपना सबके फेमस छै देखने हेबै, आ नहि तऽ सीधा एके बेर आयल अहाँके वन्दे मातरम नहि फेकलक तऽ डायरेक्ट आबि गेल अहाँके मुँहे पर। तऽ ओ जे छै से अहाँके आदमीके लेल बड़ी घातक भऽ गेल छै। तऽ 4 पिछला एक महीना से डिमांड छलियै जे अहाँके पिच के जे छै से पर्थ के बनायल जाय। फेर देखल गेलै पाकिस्तान इंडिया के मैच, तो कहलकै लाल मिट्टी आ काली मिट्टी के मिक्सअप वाला पिच छै, 50-50% माटि। सब कहलकै जे इएह वाला पिच बनायल जाय, देखल जाय अपनो सबके खेला कऽ जे की एहि पिच के आनन्द छै। तऽ कहलियै ठीक छै, एहि बेर जे छै लाल मिट्टी आ काली मिट्टी के मिक्सअप पिच बनायल जेतै। देखै छियै एतऽ जे छै अहाँके लाल मिट्टी आ काला मिट्टी के जे छै अहाँके मिक्सअप कऽ कऽ एकरा सेटिंग कयल जा रहल छै। ई 2 साल खेला होइ छै तहन अहाँ सबके एके बेर सेटिंग होइ छै। एकटा पूत पहाड़ तोड़ै छै, से पहाड़ तोड़ले है। पहाड़ तोड़लियै हमसब। माझी द माउंटेन मैन दादीमाँ हमरा सबके उपाधि देलकै। फाइनल लुक काली मिट्टी और लाल मिट्टी के पीच के एकर विशेषता टर्न प्लस हाइट बहुत दुनू लेत। माछ निकलै छै यौ? हैं? नहि कोनो माछ छै? पोठी मारै लए आयल छी? फँसल है कि नहि कनिको? नहि पड़ै छै? ई तऽ बरसात वाला पानि लागल है की? मतलब एहिमे पानि भेल रहै ठीक ठाक, बरसाती वाला पानि सब अखन तक लागल छै। देखै छियै माछ मरा रहल है मिथिला के स्पेशल मारा पोठी। कएटा पोठी एल? 2टा? 2 पीस हिनकर पोठी एल हन एते बड़का मच्छरदानी में। हमर सबके जे इलाका अछि ने, एहिमे अहाँ सबके बतेने रहौं जे भोज भात जे छै से अहाँके लगातार होइते रहै छै। तऽ आइयो जे छै से अहाँके भोज छै। भोजके क्रम ओना हम बहुत जगह देखबिते रहै छी आ भोज भात वाला वीडियो जे छै अहाँ सबके बहुत नीक लागै छै। ताहि दुआरे मिथिलाके भोज ओनाहे प्रसिद्ध छै, खेनाइ पिनाइके लेल मिथिला प्रसिद्ध अछि। तऽ मिथिलाके भोज नहि देखेबै से हमरा लेल अहाँके बुझियौ एकटा प्रलयवला बात रहै छै। तऽ मिथिलाके भोज देखेनाइ अहाँ सबके लेल जरूरी रहैया। तऽ अखन फेर एकटा जा रहल छै अगले बगलमे बहु भोज भऽ रहल छै। बहु भोज कहैके मतलब ई छै जे जेना जे आदमी सब जेना शादी विवाह केलथि ने आइ काल्हि, तऽ जेना मानि लिअ आदमी तऽ जे छै से बहुत गोटा रहै छै अपेक्षित सब, तऽ सब आदमीके तऽ बरियाती नहि लऽ जा सकै छी, ओ तऽ अहाँके सोचि समझि कऽ लऽ जाय पड़ै छै। तऽ अहाँके 50 आदमी 100 आदमी गेल बरियाती, लेकिन बहु भोज कऽ देलथि आदमी सब घरपर, तऽ ओतऽ जे छै से अहाँके हजारो आदमी अपन 500 1000 आदमी जे भी रहल हुनकर आस पड़ोसके या रिलेशनके आदमी सब से अपन खेलक, वएह वला भोज छै। तऽ ओहो भोजके अहाँ सबके आनन्द दियाबै छी। चलू आ भोजके एन्जॉय लै छी सबगोटा। भोज वाला जे छै अहाँके लोकेशन पर पहुँच गेल छियै। दाना ताना धुन धुन सुनाइत हैत। दुआरे बरियाती जकाँ इहो सबमे व्यवस्था कनि मनि रहै छै, दुआरे बहु भोज ताहि दुआरे एकरा कहल जाइ छै। और एंट्री आब हमसब मारि रहल छी। बियाह दान जे छै अहाँके ई सब तऽ होइते रहै छै। पहिले जे छै से हमर सबके काज रहल तऽ सबसँ पहिले पेट पूजा के। एहिमे जे छै आइ काल्हि जे छै बफेमे अहाँके नाश्ता अलग रहै छै आओर खाना अलग रहै छै। तऽ नाश्ता अखन पहिले जोगाड़ कयल जेतै। की तू कथी छै? पहिले आलू टिक्की से जोगाड़ लगायल जेबै ने, आलू टिक्की पर हमसब आक्रमण कऽ देने छियै। तब ताहिके बाद आगाँ देखबै। नाश्ता पानी वाला व्यवस्था जे छै हमर सबके भऽ गेलैए। आ भोजन पर देखै छियै बफे सिस्टम वाला रहै छै सिस्टम, आ बाहर से बुझिते छियै। एहि सब जे छै अहाँके साइडमे अपन लिअ, अगर सीट भेट गेल तऽ बुझियौ बड़ बड़का बात। एक बेर लेलहुँ हेँ आ अपन नहि कहै छै लऽ लऽ आ धऽ दऽ जो, लऽ लऽ आ पेटमे धऽ दऽ जो आ फेर जाकऽ लऽ कऽ आउ, से वाला सिस्टम छै एतऽ भोजनके। उएह भोजन एतऽ भऽ रहल छै।